भाषण देना है एकदम तेना बुझाए क्या साल वाला आवाज नहीं दे। ए आइसक्रीम आइसक्रीम, कोई नहीं ठंडा में खाए चाहे सर, गर्मी चले ले तबो कोई आइसक्रीम डिमांड नहीं करे है। ए आइसक्रीम आइसक्रीम, यो है बड़ी गड़बड़ दऽ देने। यो भाई साहब कनि छल दिया था। भऽ गेलै भऽ गेलै, छोड़ि दियौ सरकार। ए आइसक्रीम, रुकू ना, तेरे भागे भागल जाइ छै। आइसक्रीम लेबा बुआ? आइसक्रीम बेचै छै तऽ आइसक्रीम लेबै, कथी लेब? ए तऽ पुछबे केलियै गो, उहे आइसक्रीम लेबा कि हमरा मदद करऽ एला। कथी कथी बेचै छै से? रुको भाउजी, ये भाउजी कहू गो कोन लेब बुआ, कहू ना। सुनबो नहि करै है। कथी भेल अहाँके? अहाँ नहि सुनै छियै? जभी तभी जब मुँह गमैत रहै छै, कथी भेल? आइसक्रीम कहाँ लेबै? आइसक्रीम किनु एगो। आय हो, तू आइसक्रीम बेचै आयल छहो कि बियाह करऽ गाँव में? आ छोड़ू ना, आइ पछाड़ी बहुते कहानी है। अहाँ कथी के आइसक्रीम लाब तऽ लिअ ना। हाँ हो, ये ना कैला हो, मुँह तोड़ के नहीं जा तेरवानी तेरवानी। बियाह भ के आयल छौ बेच कि बियाह के ओहने ड्रेस पहिर लेले छौ? नहीं बाजू, हम नहीं बाजू बेसी। नहि के बाजै छै सब दहेज में देना है किया? ओ बुआ तो ये जे ये माय गे। ले भाई कोई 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 लाब कोई ये सब ना हमर कथी कहै छै बुआ, अगाड़ी आउ ना। लोग के दहेज में दहे सास ससुर मोटरसाइकिल, यहाँ के देलक आइसक्रीम के साइकिल। ए आसम हमरा मजाक नहीं उड़ाओ, हमरा पर जे विपद पड़ल से तो हम ही जानै छी। लेकिन है से कहू बड़ी नीक था, लेकिन लेकिन जिंदगी हमरो आब बीत जाती नीक से हमरा बुझाइ। यहाँ के एहन रूप में देख लियो आइसक्रीम बेचे के लड़का के। लो लो लो, 20 वाला दहो। 20 वाला आ कहले लाठी वाला लेब कि बाटी वाला? है कथी वाला खाए, लाठी वाला की बाटी वाला? नहीं लाठी वाला खाब नहीं बाटी वाला खाब, हम 50 वाला खाब, बुझलिए? 50 वाला क्यों रही है? आइसक्रीम तो आ आइसक्रीम है ना। कुल्फी, कुल्फी वाला। हाँ आइसक्रीम तो आइसक्रीम है ना भेलै, चाहे लाठी वाला हो चाहे बाटी वाला, तो एहिमे 20 आ 50 कत भऽ गेलै? देखियौ अहाँ छी बेसी एजेड, अहाँ नहि बुझै छी धिया पुता के हँ मोनक बात। अखन एको गो बाल बच्चा के मतार नहि छी, बुढ़िया नहि बनाबा। ई दियो 50 वाला तऽ भाषण नहि करू। साय कमाई हो विदेश में तोरे लागी। अब भौजी हम बात नहीं बाजू, कह दे छोड़ दम नहीं खाब। ए देखियौ है ब्रांडेड चीज दै छी के, देखियौ ना ई। दियो 50। जाओ अहाँ, हम दऽ दै छी पैसा। रहने दियौ बौआ, रहू ना है। हौ बौ भाग जतो, ये हम चुड़ैल के देखबा तऽ। बहू के नाम आ घड़ी घड़ी केला ले छी, उ बहुत तो चले जेतै से बढ़िया। हौ बियाह नहि होय तो देख मताई बाप के तो हमरा बियाह न होय, बौ भाग तो भारी बोले लाग हुआ। ओहि पर आइसक्रीम बेचै छै। ए बियाह तक केने छी, अब केकरा अपन दुख सुनाओ। जय भगवान, कम से कम एगो तो दऽ देला सहारा। हे आइसक्रीम आइसक्रीम, देखो तऽ गोलिया के जाइ छियै बालू, ई धिया पुता सब सब छिट छाटि लाउ हम कऽ दै छियै दीदी। टांग हाथ हम तोड़ि देबै। लाउ हम हाथे से सरियाब दीदी, अथी कोदारि से न कर। देखलियै ने हम टांग हाथ तोड़ि कऽ जाने गेलै कथी अहिए सब खेलऽ चलि अबै जनमे लै छै, हमरे सब लग छोड़ि दै छै। ये बड़ गरम भेलै लेकिन दीदी रौदा एहन है। ए आइसक्रीम आइसक्रीम, दूल्हा हाथ के खाओ आइसक्रीम, जतरा बनाओ ठंडा बनाओ दिमाग के। आइसक्रीम आइसक्रीम देखी देखी आँय? एकरा तऽ आइसक्रीम देखलकै आइसक्रीम नहि। लेबै? लेबै। एना ना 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 अगाड़ी में आओ। क्या रुपया वाला लेबै? जा तो ड्रेस पहन के दुल्हा वाला आइए। उ दुल्हन वाला पेनने छी ना? नहीं तऽ नहीं तऽ नहीं, इहे कहली बियाह करके लिए आइसक्रीम बेचै लए पठा देलक। सर सकते काहे के बाजू तो बात पकड़ लेते। कथी सोचै छियै? ए हम ड्रेस पहनने छी, कोनो पहनने छी ना, हमरा के कहत दूल्हा, के कहत बियाह क के आयल है? ए नहीं हमर बुझाइ फैशन है, देखियो एहि फैशन में रहै छी ना तो कहीं की चौपे है। ए बुझलिए? जा देखियो दुल्हन बन के आयल है, खड़ा भेले सामने में, तो मतलब कहीं की चपनाय भेले। एहन बात नहीं बाजू। ए तो हमहूँ दूल्हा छी, भले हमरा जे समस्या है। तू ना हाँ। आइसक्रीम मरद मुगी अलग कैले भेलै तऽ। ये अपने से नहीं खोलू ना। रुकू ना। अहाँ नहीं लेत रहै छी, कै वाला लेब कहू? हर हर कौन कौन वाला है देख दियौ कनिए। 20 वाला है, 50 वाला है, 30 वाला है, हटू ना 10 वाला है। ये तो देखो नहीं देबै तऽ लोग खेतै केना के लेतै केना के, देखियौ ना हटू तऽ। अरे ओहिमे अहाँके रंग बिरंग के देख लू। कोन लेबै कनिया? ए गाय से निकली हटू ना। कोन वाला लेबै? लाउ ना। कोन लेब, कते वाला? पियरका वाला जे छलै कत हम 40 वाला? केना गेलै कते वाला हब? ई वाला, आई कात वाला, आई कात वाला, आई कात वाला। हाँ। ई? हाँ। ई लेबी? हाँ उ लेब। ई पूरा 100 वाला है। तो कथी भऽ गेलै, खेतै नहि आदमी? सही वाला है। सही वाला है तऽ कनि मिला के दऽ दिअ। नहीं गांव घर के लोग कहते रहे 100 रुपया बेसी भगला खाए में रहल मन चस्की निके निके चीज। रुपया दियो दीदी। ला ला रुपया ला जल्दी जल्दी जाए पड़ते हमरा। ये बुआ ये हैं? रुपया तो देबे करब। ये त बात कहू ना, कथी? ड्रेस लगा के कैला आइसक्रीम बेचै छियै? कोन राज हवा? कहली ना ए ड्रेस के तारीफ करे पड़ी लोग। देखी अगर नहीं रहती हम पे नहीं ड्रेस तहाँ से हमरा तारीफ करती, हमरा मुंह के निहारती, हमर सामान कीनती नहीं नहीं कीनती। तो ई दुआरे सब खेलबे है हमरा व्यापार के। ये तो तारीफ के संग तो लोग के बेइज्जतियो है ना, ये ना देखो तो लोग हंसे नहीं है कोई। हैं ये हम कह देली ना हमरा लोग हंसो चाहे गोबर फेंको चाहे थूको चाहे मुंह, तो हमरा कोनो फर्क नहीं पड़े। हम व्यापार के लागी कुछ भी कर सके निकलू छी। 100 रुपया लो जाओ और एहिना नमूना बन के देबो तो सब हंसत। ये सुनू ना कथी? हम खाओ ना आइसक्रीम हमरा लका, आ हमरा लका आइसक्रीम खाब तो एकरा जका गोर भ जाब। हे दुल्हा बाबू अहाँ जाओ, हम नहीं खेबै। ए फिर हमरा दुल्हा नहीं कहू। तो दुल्हा छी तो दुल्हा का राज हवा अहाँ के। ए कुछ राजा अहाँ के बड़ दिमाग चलिया, अपना साई ल दिमाग चलाबो सुनू सुनू तो छोरी के फिराक में छियै, जखन छोरी भेट जाए। छोड़ू ना ए दुल्हा पर कते छोरी मरी, लेकिन हम सबके भाव दिया लगू तो मार्केट में हमर चाप पड़ जाए। हां हां जाओ जाओ आइसक्रीम वाला सब भाव बढ़ गेलै। आइसक्रीम ठंडा ठंडा आइसक्रीम। आय है यहाँ के जे आइसक्रीम बेचे हंसैत नहीं हेतै लोग। हंसते हेतै कि बाबे भर दियो, ले ले खा फेरो दवाई खइयो। नहीं हे लेकिन कुछ तो राज छलै, कहलकै नहि अपना सबके। आब छोड़ा न ओकरा से हमरा कोनो मतलब है। ए दुल्हा हाथ से आइसक्रीम खाओ गर्मी में ठंडा के बस कोई नहीं सुने है। ए मर दे जान के डर नहीं है। रे बा कनी हमर मुड़ी घुमाबो त रे बुझाय छै जेना कि मरबे पास उठ के चलि आयल छा हो। हे ओना के लबै छा। हो भाई जेना देखै छै तेना बजै छै। कोन गांव में घर है? अत कता? पड़ोसिया गांव के छिया। ओ कोन पड़ोसिया गांव के? पुरबारी कात के। आय हो आँख में काजर लगले हो, माथा पर टीका छिते हो, माथा पर मोर हेबे करो, ई शेरवानी सब चीज पहनले छा आ तब जे है से बहु मार देलको। अरे बा काने लगले हो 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 बा हे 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 त तोरा थोड़े ना कुछ हे बेचारा बर्फी हो कथी भेलो हो का है ना हम की कहियो केकरो नहीं बजिया तू सब। हे हम भेलो कथी हो तोरा जे देखे छी त हमरा अपने टीस मारैया। अभी तोरा घरवाली के पजरा में बैठे के चाही। हाँ। तो अभी जाए से पूरा रिक्शा के पजरा पर बैठ गेल छा। ये हमर रोजी रोटी रह गेल। बियाह क के काल्हे एली, अब तोरा बात बताइए दी छियो। काल्हे बियाह क के एली, भरि रात सुख चैन से मोगी रह नहीं देला घर में। रुक रे सारी एगो आदमी कान रहले मारबू बनता ना। आय हो भाई तो बुझला सुना ना उ बात हम बुझलियो। बहू के मुंह कान देखला है कि नहीं? नहीं मर्द कहे चले बहू कहती हमरा मुंह देखे से पहले जे हमर बाप देलको तोरा व्यापार चलबेला ओकर मुंह भोरे के देख। आय हो तू मर्दावा से बियाह करे छ कि मौगी से? मौगी से। मौगी से बियाह करे छ तब ये मौगी के एते जबरदस्त कि तोरा जैसे काम पर पठा देलको ह। कल के पाई कमा के आओ तो अपन भाई रहे तो अपने तो बातचीत कर बोलू। ए यानी कि तोरा से प्यार ना ओकरा पैसा से प्यार है। अब भगवान केतबो पैसा से प्यार रही त बियाह देखि रे सब चीज लगले है। से तो हवे आय हो सुहाग राइतो मनाइला है कि कथी? आई रिक्शा पर चली सुहाग रात के ना पूछे छा कहलिए ने कल के व्यापार ने चलतो तो कुछ नहीं। ओ मर दे ना सुहाग रात कम से कम सुहाग भोररियो मनाइला है कि ना? ना मर दे भोरे तो ठेला पर चढ़ लीगा आ गांवे गांव निकल ली। सार मार बुना मर्दावा भा के सार का सार लड़का के कपड़े में सार हमरा रे सार रे रे। नहीं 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 हम कहै छी तू कहै छ कि मर्दावा भ के मर्दावा के दुख नहीं बुझै छ। हो मर्दावा के नाम पर तो तू कलंक छ। सब आया मारा पिता वाला बात नहीं करा। अखनी हम ना आया के लिगा बियाह ते द्वारे बात माने छी सुंदर है आ कोनो हरे गेले तो हमरा फेरो बियाह नहीं होय। हां वही सुंदरता पर पिघल गेल छ तैसे ई दशा भोग पड़ै छ। तो ससुर देखे छ नया देलू है ने अब सब विचार पड़े। तोर ससुर सरिया ह कि भैसा दूर मार दे नहीं घर वाली ठुनका ठुनका मार मार ए घर वाली के मुंह न देखल कि त ठुनका के ना मारती रे। ठुनका नहीं मारने ओ मारलको। अब भगवान जाने कल के दिन। आप विचार करा जे लड़की काल बियाह के गएलो यही पोशाक में तोरा आइसक्रीम बेचेला पठा देलको। कहीं जे धोखो से कहीं जे एगो धिया पुता भ गेलो तब त तोरा हगतो आ त उहे हगनाइ तोरा चटतो। जेना हम रखले छी अपना मौगी के। हाँ। रखा। ए मरे तू सब बर्बाद कर छठी छा, हमरा घर के बेटा रे हम जानी छी। तू सब कते आइसक्रीम खेबा? तोरे आइसक्रीम खाइबा तोरा। ओहि ना आइसक्रीम नहीं खाबो। आई ड्रेस पर गई की चौपैया तू सब कते बोलै छा? ए जेकरा नहीं कुछ राजी ना त चौठारी के बाद घर से निकलिए। सार कौन कुकर्म कहने छै जे काल बियाह के गेल आइए घर से निकाल दे तू। तू हमरा पड़ोसिया नहीं छा कि हमरा तू अथी नहीं कर, नहीं त बुझला हम पूरा सोच लेबा। पड़ोसिया नहीं छी तो बेसी बदतमीजी जगह बात नहीं करा। चल बे छी तोरा के मुंह। ए ए कथी है कथी है कथी है कथी है तोरा बरसई ले ले तखनी सा। कथी सही ले ले कथी तू कथी समझ छा? आ तोरा आइसक्रीम जगह सीधे मई देबो हम। ए तोर मई देबा कनी करता रे बा रखबी तो आइसक्रीम खिला दे कर आइसक्रीम। के केकर मजा ले छिल के देखता। ए त छिल बहु बुझी छी तो बात बहु बुझी छी डर लग छी चुप। ये हम मर्दाबा के नाम पर सार कलंक मारबा बे मामा मन ए कह दी छिया छोड़ला कथी छोड़ला देखा तो बाबा देखा तो हौ का हेले ओकरा नंग चोर केले छी काला धले छी रे। हौ काका कथी लागी नंग पहले एकर लुक देखो गौर से देखो। रे देख लेली हमरा मोतिया बिन नै छाड़ने ये तोरा देख देख लेलिए महानीक दुल्हा के वेशभूषा में छै। की भेलै? त दुल्हा के वेशभूषा में रहती त बगल में दुल्हन रहती कि बगल में ई रिक्शा रहते आइसक्रीम के कि बड़ा बेचा दिखा में। बाबा बाबा सार बिखना एक एक ठगे में खंडले सारम भीतरी धसा देली त। अरे सब के अपन अपन मजबूरी है। हो कोला और के कोला चहके हो चहके हो। ओ काका मजबूरी है त सार बहू के मुंह न देखतै। रे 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 सार बहू के मुंह नहीं देखल के तो तोला के लावे के फिकर हो। तोला कोई चीज का टेंशन के हो तते तोहर बहू बात करे तो नहीं सार एकदम ठुनकुन आबत रहे हमरा सबके था नहीं है पड़ोसिया हम छी त हमरा था नहीं रही है। बाबा एकटा बात कहत। अरे रे रे बेलठुकबा आ बेलठुकबा तू जब ओकरा जे हुर पेटे छी त कुन सा त दूध के धोअल हम नहीं छी त बियाह लोग केला करे छै घर वाली साथे रह लागे कि रिक्शा पर दौड़ावे लागे। एकर जे तू पक्ष ले छो हमरा सबके कथी जे दिन बियाह के गेली वही दिन काम करे चल वही दिन काम करे ने काल ई सार 2 महीना ने भेल रह आ सार खिखिर जखन सार विदेश पठा त एकरा त एक मिनट नै भेलै सीधे निकाल देलकै। देखै छ कथी एकरा देले कथी कथी बेचै आले आइसक्रीम ले त आइसक्रीम को घसक नै लेसा ओते के लागे कथी करे के इंक्वायरी करे के जरूर काका तू। बाबा हमरा समस्या है, हमरा घर में ढौआ नहीं दू ढौआ त दू ढौआ के लोग व्यापारे करते कि नहीं करता? नहीं लोग चौबी तोरा के बाप कमाए तो तो विदेश ओइ पर गर्मी चढ़ावा मजबूरी है ना ओ मजबूरी है त चौठारी के बाद हो बेच देखो त लड़के के बेच में तोरा आ सार ये नहीं लगी तो एहन रूप में है गांव समाज में की असर पड़ते देखो त लड़का के रूप लके चले आ सार कथियो ले पड़ते ओकर मजबूरी है रे रे। अब टोपी पहन के देखो ना केन लगी है। आइसक्रीम लेके आओ। हम नहीं लेबै आइसक्रीम। एकरा सब नहीं बनाई सब सब ई सब एक नंबर का बात है। टाइम वेस्ट नहीं कर काका ए आइसक्रीम। हां तो एकटा हमरा ठंडा वाला खिया दा ना भाई। हां अरे पक्ष में बैठ जलिए के त नहीं हेतै नहीं रे होला तो पोता दाखिल जा पोता दाखिल नहीं नहीं हमरा तू ससुर दाखिल छा लेकिन बौआ खाली बेसी नहीं भगला बेसी नहीं भगला। ए बाबा गलती भ गेलै हमरा याद आ गेल ग। अब बाबा फोन आयल अहाँके या से फोन छोड़ा करे भेटे फ्री में पनिए भेटे बाबा। हां चला जा नीक जगह बेचिए सोचिया काल से हेतै त वेशभूषा चेंज हेतै। देखब देखब ओमे अथी नहीं आइसक्रीम नहीं है तो सार कथी थमा देलै रे जे खालिए बनी।